नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन मधुबनी समाहरणालय अर्थात मधुबनी कलेक्ट्रेट से। और आई 16 तारीख से 31 तारीख तक अर्थात 16 जुलाई से 31 जुलाई तक बिहार में कंप्लीट लॉकडाउन के स्थिति छै। और देख सकै छियै कि जिला समाहरणालय जे पूरा जिला के मुख्यालय छै और एहिठाम डीएम, एसपी सहित तमाम जे वरीय पदाधिकारी लोकनि छथि तिनका सभक एहिठाम कार्यालय छनि, इएहमे ओ सब रहैत छथि। मुदा जे स्थिति छै ओ देख सकै छियै पूरा कम्प्लीट एहिठाम चीज खाली छै और सिर्फ जे प्रशासनिक आवाजाही छै सएहटा छै, लेकिन बहुत कम स्तर पर लोक सब जे छथि से नहिके बराबर छथि। कारण तमाम तरहक चीज एहिठाम लगातार होइत रहै छै। जिला भरिके जे काज छै, जे विभिन्न गतिविधि छै, तकर फरिछोट तकर निपटारा एहिठाम होइत छै। मुदा जे स्तरके एखुनका वर्तमान स्थिति छै से देख सकै छियै जे एकदम शान्त छै। जे प्रशासनिक अधिकारी इनफैक्ट डी एम आओर एस पी दुनू गोटा एखन नहि छथि, गश्तमे निकलल छथि। कारण पूरा जिलाके जवाबदेही हिनके सब पर छनि, एडमिनिस्ट्रेशनसँ लऽ कऽ प्रशासन तक। तऽ ओहि परिस्थितिमे एहिठुनका जे स्थिति छै से एकदम शान्त छै। आओर पहिल दिन जेना हमसब लगातार घुमिकऽ जिलाके विभिन्न प्रखण्डमे जाकऽ आओर ओहिके बाद जिला मुख्यालयमे सेहो आबिकऽ जे स्थिति छै ओ जे देख रहल छी जे कम्प्लीट रस्ता सुनसान छै। हँ, मधुबनी शहरमे अयलाके बाद किछु किछु जगहपर ई देखलियै, जेना दोसर दोसर जगहपर जे छै से प्रशासन मुस्तैदीसँ काज कऽ रहल छथि या लोकसब मास्कमे जे एकटा अवेयरनेस छै मास्कके लऽ कऽ लोकमे, से मधुबनीमे कनेक हमरा सबके एक रत्ती कम देखा रहल अइ। लोक जे छै से मधुबनी शहरमे खास कर खास तौरपर किछु विक्रेता वर्ग सेहो आओर किछु आम लोकनि सेहो जे बिना मास्कके छथि। तऽ ई एकटा प्रशासनके लेल एकटा बहुत बड़का चुनौती छै जे केना ओहि आदमी सबके ओ मास्क पहिराबथि आओर जे संक्रमण छै तकरासँ जे छै से एक दोसराके बचाबथि। तऽ ई प्रशासनके लेल एकटा चुनौती भऽ सकै छै। एहिके बाद हमसब समाहरणालयके बाद हमसब कोशिश करै छी जे स्टेशन या फेर गंगा सागर चौक या फेर एहन एहन जे जगह छै जे बहुत प्रसिद्ध जगह छै मधुबनीके, ताहिठाम चलि कऽ देखियै जे एहिठुनका की केना गतिविधि छै, लोकसब एहि लॉकडाउनके कतेक पालन कऽ रहल छथि, कोन कोन दोकान छै जे दोकान खुजल छै। तऽ एहि तमाम तरहक चीजके फैक्ट चेक करैके लेल चलै छी हमरा सब मार्केटमे, बाजारमे, देखियै जे की केना एहिठुनका स्थिति छै। एखन हमरा सब रेलवे स्टेशन अर्थात मधुबनी रेलवे स्टेशनके बाहर ठाढ़ छी आओर लॉकडाउनके जे स्थिति छै ओ प्रायः देख सकै छियै जे बड़ा कारगर ढङ्गसँ जे छै से निभायल जा रहल छै। एहिठाम देख देख सकै छियै पुलिसवला सब जे ऑटो सब छै तकरा सब पर सेहो निगरानी कऽ रहल छथि, ओकरा सबके देख रहल छथिन। आओर की केना स्थिति छै से देख सकै छियै जे रस्ता प्रायः सुनसान छै। एहिठाम किछु तरकारी जे एसेंशियल कमोडिटीजमे आबै छै, जे एसेंशियल सर्विसेजमे आबै छै, रोजमर्राके जिन्दगीमे सँ जुड़ल जे चीज छै ताहिमे तरकारी बेचैवाली सबके देख सकै छियै। हालाँकि ईसब जे हिनका सब लग जे चीज छनि, ओढ़नी छनि या जे चीज छनि, ताहिसँ ईसब अपन मुँह ढकने छथि। आओर एहिठाम जे छै से एहि चौकपर तीन चारिटा जे पुलिस, बिहार पुलिसके जवान सब छथि से सब लगातार मधुबनी पुलिसके से लगातार जे छै से ओ सब एहिठाम ड्यूटी कऽ रहल छथि। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ सन्तोषप्रद कहक चाही। हालाँकि ई तऽ लम्बा ड्राइव छै 15-16 दिनका आओर आइ एकर पहिल दिन छै आओर लगातार धरपकड़ भऽ रहल छै। जे सब केओ गोटा मास्क नहि पहिरने छथि हुनका सबके सँ जे छै से जे पुलिस प्रशासन सब छथि तऽ ओ सब लगातार बातचीत कऽ रहल छथिन या फाइन सब सेहो चलि रहल छै। एखन हमरा सङ्गे अनिल चौधरी जी छथि, हिनकासँ जानबनि कि की केना एहिठाम जे छै से कोन तरहक तैयारी अहाँ सबके छै आओर की केना काज सब चलि रहल छै एहिठाम। सर यातायात के हैं सर। अच्छा। यातायात के हैं हम लोग, कोई ऐसा नहीं बताया गया कि फलना गाड़ी को रोका जाए फलना, लोग अपना विधि व्यवस्था के अथी में है, ड्यूटी में तैनात। तऽ पब्लिक ट्रांसपोर्ट जे छै से चलि रहल छै या ओकरा कम्प्लीट बंद कऽ देल गेल छै? ये सर हम नहीं बता सकते। तऽ कुल मिला कऽ ईसब जे छै से ट्रैफिकके नियमके पालन करा रहल छथि आओर ओकरा सङ्ग सङ्ग जे छै से ई छै जे जे केओ गोटा मास्क नहि पहिरने छथि ओ ओहि आदमी सबके जे छै से अवेयर कयल जाय, मास्क पहिरायल जाय। आओर कुल मिला कऽ हमेशा गहमा गहमी रहैवला मधुबनी रेलवे स्टेशन जतऽ हजारोके संख्यामे लोक अबैत जाइत छथि आओर ओहिठुनका जे स्थिति छै से देख सकै छियै, ओ एहन तरहके स्थिति छै। आओर एखनो कहने रही जेना मधुबनी शहरके बात कहि रहल छी तऽ मधुबनी शहरमे एखनो जे मास्कके लऽ कऽ अवेयरनेस छै ई निश्चित रूपसँ जे छै से एहिठुनका लोकमे, जेना अहाँ राजनगर, अंधराठाढ़ी या बाबूबरहीमे लोकके लेल जे मास्क छै से कमसँ कम जे छै से एहिठाम नहि भऽ पाबि रहल छै। तऽ ईसब एकटा दिक्कत छै जे एहिठुनका स्थानीय जे लोकसब छथि तिनका सबके सेहो अपना अन्दर जे छै से एहन तरहक अवेयरनेस लाबऽ पड़तनि। कारण एहि दुआरे जे ई अहाँ जे छै से अगर मास्क लगाबै छियै तऽ ओहिसँ अहाँ दोसर गोटाके बचा सकै छी। जेना देख सकै छियै बुलेटपर एखन दू गोटा गेलथि हेँ आओर हुनका लग मास्क नहि छलनि। तऽ लोक जिलामे जे छै से जिला मुख्यालयमे हमरा सबके बेसी एहन तरहक जे छै से अवहेलना करैत लोकसब देखा रहल छथि। जेना देख सकै छी जे पुलिसके 2टा गाड़ी आबि रहल छै आओर इहो सब लगातार जे छै से पेट्रोलिंग कऽ रहल छथि। तऽ कुल मिलाकऽ जे छै से लगातार अधिकारी सब अपना हिसाबसँ काज कए रहल छथि आओर गाड़ी सब जे छै से लगातार चलिए रहल छै। तऽ ई जे स्थिति छै से मधुबनीके स्थिति अपने सब देख रहल छियै। एहिके बाद हमसब एहिठामसँ गंगा सागर पोखरि पर सेहो जाकऽ देखबै जे गंगा सागर पोखरिके की केना स्थिति छै आओर ओहिठुनका एहि पहिल दिनके जे लोक सबमे अवेयरनेस छै ओ कतेक छै, लोकसब कतेक मास्क पहिर रहल छथि, कतेक डिस्टेंसिंग जे छै से मेंटेन कऽ रहल छथि। तऽ ई सब चीज जे छै से चलै छी हमरा सब देखै छियै गंगा सागर पोखरि तक। ई मधुबनी शहरके हर्ट कहि सकै छियै, गंगा सागर चौक छै ई आओर गंगा सागर चौकके ई स्थिति देख सकै छियै जे प्रायः ई रोड बाटा चौक चूड़ी बाजारके दिस चलि जाइ छै आओर ई जे एहि साइड जे रोड छै ई शंकर टॉकीजके दिस स्टेशन ई रोड आओर एहिठामसँ फेर ई लालटेन पट्टी होइत बाहर। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा चौराहा छै जे चौराहापर जे छै से एखन हमरा सब ठाढ़ छी मधुबनीके बीचो बीच, शहरके बीचो बीच। आओर एहिठाम लॉकडाउनके जे स्थिति छै से देख सकै छियै अहाँ, कम्प्लीट लॉकडाउन छै। जे किछु पब्लिक ट्रांसपोर्टमे खास कऽ सिर्फ आओर सिर्फ जे ऑटो वोटो सब छै सएह सब चलि रहल छै, ओकरासँ इतर बिल्कुल जे मेडिकल स्टोर छै एकटा आधटा सएह या फेर किरानाके दोकान जे छै से मात्र खुजल भेटत इक्का दुक्का। पूरा शहर जे छै से सुनसान छै आओर कुल मिलाकऽ जे स्थिति छै से देख सकै छियै जे केहन तरहके स्थिति छै। बहुत गोटा जे छथि से जे नियम छै जे मास्क लगाकऽ चलैके जे नियम छै सरकार द्वारा तकर पालन सेहो कऽ रहल छथि, किछु गोटा पालन नहियो कऽ रहल छथि। तऽ जे केओ गोटा नहि कऽ रहल छथि ओ कैमराके देखैत जे छै से अपन नाक झपबाक कोशिश कऽ रहल छथि। हालाँकि मधुबनी शहरमे बेर बेर कहि रहल छी जे एहिठुनका लोक कनेक नियमके अवहेलना करैत जे छै से भेट जेतथि आओर ई जे संख्या छै तकरा जिला प्रशासनके कम करऽ पड़तै। कारण स्थानीय जे ग्रामीण क्षेत्रके जे बात करी, जेना प्रखण्ड स्तरके बात करी, प्रखण्ड स्तरमे हमरा जे लोकसब भेटलथि हँ से सब जे छै से एहि नियमके पालन करैत भेटलथि हँ। तऽ बाजारमे कनेक एकर मखौल उड़ैत जे छै से पहिल दिन हमरा सबके देखा रहल अइ। हालाँकि 16 दिनके लम्बा ड्राइव छै आओर एहि 16 दिनमे उम्मीद करै छी जे प्रशासन जगतै आओर एहन तरहक जे चीज छै एहि चीजके जे सब गोटे अवहेलना कऽ रहल छथि एहि नियमके, जेना देख सकै छी एकटा गाड़ीवला एखनो जा रहल छथि, तऽ एहन एहन तरहक जे लोकसब छथि जे नियमके धज्जी उड़ाबै छथिन हिनका सबपर सख्तसँ सख्त कार्रवाइ कयल जेतनि आओर हिनका सबके सजा देल जेतनि। ताकि जे बहुत गोटे एहन छथि जे मास्क तऽ लगेने छथि लेकिन ओ कण्ठमे लगा लेने छथि या फेर एहन एहन तरहक चीज सेहो देखैके भेटै छै, तऽ ओहन मास्क कमसँ कम जे छै से नहि लगाबू जे अहाँके कण्ठमे लगेबाक अइ। या फेर जे मजदूर वर्गके लोक छथि हिनका सबके मास्क सेहो किछु गोटेके किछु स्वयंसेवी संस्था सबके या सरकारके मुहैया करेबाक चाही। तऽ एहन एहन तरहक चीज छै जे पहिल दिन हमरा सबके मधुबनीसँ देखा रहल अइ। उम्मीद करै छी जेना जेना ई ड्राइव आगाँ बढ़तै, जेना जेना ई मिशन आगाँ बढ़तै तऽ चीज जे छै से सेहो सुधरैत भेटतै। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।